आइ जे पाठ हम प्रारम्भ करऽ जा रहल छी, राष्ट्रभाषा ओ मातृभाषा। राष्ट्रभाषा ओ मातृभाषाके लेखक छथि भोला लाल दास। भोला लाल दासके परिचयमे जन्म हिनकर जे छनि से 1897, गाम कसरर, जिला दरभंगा। दरभंगे जिलाके जे छै से कसरर गाँवमे हिनकर जे छै से जन्म छनि, जबकि हिनकर प्राथमिक शिक्षा सहरसा जिलाके महिषी महिषी गाममे, यानि मातृकमे रहिके जे छै से ई पढ़लक। निधन जेनाकि 1977 हिनकर जे छनि से निधन छनि, अर्थात मैथिली साहित्यमे पहिल रचना ज्योतिरेश्वर ठाकुर। ओकर बाद अहाँ सब जे अपनामे पढ़ै छी दसमीमे, आचार्य रामलोचन शरणके काल्हि पढ़लहुँ, आओर आइ जे छै से दोसर पाठ जे छै से भोला लाल दास के रचना छनि, राष्ट्रभाषा ओ मातृभाषा। जेना देख रहलियै हैं जे ई अपन पढ़ाइ लिखाइ जे छै से मातृकके बाद भागलपुर टी एन बी कॉलेज भागलपुरमे रहिके जे छै से पढ़ला, लेकिन हिनकर जे छनि कार्य क्षेत्र ओ दरभंगा रहलनि, अर्थात ई वकालत करै छल। दरभंगा लहेरियासराय कोर्टमे ई वकालत करै छल, लेकिन मैथिलीसँ हिनका बहुत बेसी जे छै से लगाव छलनि। मैथिली भाषाके प्रति जे छै से हिनका रुचि छलनि, जाहि दुआरे जे छै से ई रचना, अधिकतर ई रचना जे छै से केलथि, जाहिमे व्याकरण सुबोध, व्याकरणके सरल व्याकरणके जे छै से ई रचना केलखिन। व्याकरण सुबोध, सरल व्याकरण, गद्य कुसुमांजलि, ईसभ हिनकर जे छै से प्रसिद्ध रचना छनि। एहि रचनाके जे छै से कारण हिनका जे छै से दरभंगामे विद्या रत्नके पुरस्कार जे छै से भेटलनि। चित्रगुप्त महासभा जे कैस्ट समाजके होइ छै, ओहिमे जे छै से हिनका मिथिला सरोजके पुरस्कार भेटलनि हेँ। हिनका मिथिला विभूतिके सम्मान सेहो भेटलनि हेँ, आओर बिहार सरकार द्वारा जे छै से ताम्रपत्र हिनका जे छै से सेहो देल गेलनि। आब एहि पाठमे किछु कठिन शब्द जे छै से आयल अछि, जकरा हम लिख देलहुँ हँ। अधिपति, अधिपति अर्थात मालिक। परिवर्धित अर्थात विकसित। किंचित यानी थोड़। प्रशस्त यानी ख्यात। त्रिभाषा, त्रिभाषा सिद्धांत एलै हँ एहिमे पाठमे। त्रिभाषा अर्थात तीन भाषाके जे छै से सिद्धांत एलै। दुरंत यानी कठिन। निधि, निधि यानी खजाना। समस्त अर्थात सम्पूर्ण। एहन किछु कठिन शब्द एलै हँ, जकरा हम जे छै से लिख देलहुँ हँ। आब ई रचना जे भोला लाल दास द्वारा जे छै से भेल, एहिमे हम पहिलो जे छै से पहिलो दिनक क्लासमे जे छै से अहाँके, आओर बार बार जाहि दिनक क्लास होइ छै, हम अहाँके बतबै छी जे किछु ने किछु उद्देश्य जे छै से लेखक आओर कविके छनि जे अहाँ सब जे पढ़ै छी आओर पढ़िके समाजके एहिसँ की लाभ होइ छै, समाज एहिसँ कते लाभान्वित होइ छै। ताहि दुआरे ओहि लेखक लेखके जे छै से ओ रचना करै छथिन, आओर अहाँ सबके शिक्षाके माध्यमसँ जे छै से एकरा बुझबऽ चाहै छै, शिक्षाके माध्यमसँ अहाँके व्यक्तित्वके विकास करऽ चाहै छै, ताकि अहाँ आगाँ चलि कऽ अपना जीवनमे जे छै से एकरा अपनाबी, आर चलि कऽ जे छै से एकरा जे छै से जीवनमे एकर जे छै प्रयोजन होइ छै। ताहि दुआरे जे छै से कवि आओर लेखकके जे कोनो भी शीर्षक छनि, ओहिमे जे छै से किछु ने किछु उद्देश्य छै। तऽ आइ जे भोला लाल दास राष्ट्रभाषा ओ मातृभाषा लिखलनि एहिमे स्पष्ट अछि जे भारत जखन स्वतंत्र भेलै 1947मे, तऽ मूल रूपसँ एहि बातके आवश्यकता भेलै जी एते 372सँ ऊपर रियासतके पटेल जी जे छै से मिलेलखिन, आओर ओ मिलाके एकटा जे छै से भारत के जे छै से निर्माण भेल, स्वतंत्र भारतके जे छै बनेलखिन। तऽ ई तऽ जे छै से हिनका सबके अहम योगदान छनि एहिमे, किएक तऽ भारत कहियोसँ अगर ई कहल जाय जे मानसिक रूपसँ भारत एखनो स्वतंत्र भेलै हँ, तऽ भाषामे जे छै से एहन कोनो अथी नहि छै जे मानसिक रूपसँ जे छै से भारत एखनो स्वतंत्र भेलै। कारण प्राचीन समयसँ जे छै से अहाँ प्राचीन इतिहास जखन पढ़बै, मध्यकालीन इतिहास जखन पढ़बै, आ वर्तमानके तऽ कोनो बाते नहि, तऽ भारत जे छै से अलग अलग भौगोलिक स्थितिमे अलग अलग रियासतमे जे छै से हरदम रहलै। आर भारतेमे कहल गेलै कि हर 3 कोस पर ओकर बोली बदलै छै, तऽ स्वाभाविक छै अलग अलग राजा भेलै, अलग अलग जे छै से ओकर रियासत रहलै, तऽ ओ अलग अलग निश्चित रूपसँ जे छै से ओकर संरचना रहलै, तऽ भाषो ओकर जे छै से अलग अलग रहलै। लेकिन जखन भारत स्वतंत्र भेलै आओर सब जते राष्ट्रीय कांग्रेसके जते लोकनि छलखिन, हुनका सबके सबसँ पहिल एकटा बातके जे छै से रहलै जे हम भारतके स्वतंत्र तऽ केलियै, लेकिन ओकर एकटा भाषा होइके चाही। जा तक एगो भाषा नहि हेतै तऽ ओकर कार्यालयमे ओकर काज केना हेतै? विभिन्न भाषा, दक्षिण भारतके किछु आओर भाषा छै, उत्तर भारतके किछु आओर भाषा छै। स्वयं गाँधी जी जे छै से हुनकर मातृभाषा गुजराती रहै। अहाँ जानिते छी, हरियाणाके हरियाणवी छै, महाराष्ट्रके मराठी छै। दक्षिण भारतमे अहाँ चलि जाउ तऽ अहाँके जे छै से अलग अलग भाषा जे छै से एखनो सभटा भेटत। उत्तर भारतमे जे छै से अहाँके बिहारेमे लिअ, मैथिली, भोजपुरी, हिन्दी। उत्तर भारतके जे छै से उत्तर प्रदेशमे लिअ, अलग अलग भाषा। अहिना जे छै अहाँ तेलुगु जे छै, आन्ध्रामे तेलुगु चलै छै, केरलमे मलयालम, कर्नाटकमे कन्नड़, गोवामे जे छै से अहाँके कोंकण भाषा चलै छै। तऽ एहि तरहे भाषा जे छै से एहि देशके अलग अलग रहल। तऽ गाँधीजीके विचार छलनि, चूँकि ओ जे छै से हिमालय लगसँ लए कऽ आओर जे छै दक्षिण भारत तक सभठाम जे छै से यात्रा केने रहथिन, सभठामके भाषा जे छै से हुनका जानकारी छलनि। लेकिन ओ देखलखिन जे भारतवर्षके अधिकतर भागमे जे छै से हिन्दी बाजल जाइ छै। तऽ हिन्दी जे बाजल जाइ छै, तऽ तैँ ई प्रस्ताव एलै जे हिन्दीके जे छै से राष्ट्रभाषा मानल जाय। लेकिन ओहि कारण जे छै से एखनो तक दक्षिण भारतसँ एखनो तक जे छै से आन्दोलन बराबर चलैत रहै छै जे हम हिन्दीके जे छै से भाषा नहि, राष्ट्रभाषा नहि मानै छी। एखनो तक हिन्दी राष्ट्रभाषा नहि छी अहाँके, ओ राजभाषा छी। एखनो तक लड़ाइ पर दर लड़ाइ जे छै से राजनीतिक जे छै से खींचातानी चलिए रहलै। लेकिन ओकर बावजूदो जे छै से अहाँके आवश्यकता छै एकटा राष्ट्रभाषाके। मातृभाषाके सन्दर्भमे अहाँ जानिते छियै जे अहाँ अपन मायक कोखिसँ जाहि भाषाके जे छै सुनै छियै, जाहि भाषाके बाजैके प्रयास करै छियै, जे भाषा बाजै छियै, वएह जे छै से अहाँके मातृभाषा छै। एकर कए गो जे छै मनोविज्ञानोमे कए गो जे छै से एकर उदाहरण एलै हँ मातृभाषाके। बिना मातृभाषाके जे छै से मानसिक विकास बच्चाके नहि भऽ सकै छै। तैँ गाँधीजी एहि बातसँ जे छै से हरदम, गाँधीए जी नहि, बहुत विद्वान जे छै एखनो तक एहि बातसँ पूरा जे छै से समर्थनमे छथिन जे प्राथमिक शिक्षा जे बच्चाके होइके चाही ओ ओकर मातृभाषामे होइके चाही। एवं चाहे ओ साइंस होइ, मैथ होइ, ओकर जे मातृभाषा तहीमे ओकर प्राथमिक शिक्षा अगर होइ छै तऽ ओकर मानसिक विकास जे छै से आगाँ बहुत बेसी बढ़ै छै। आर ओकरा व्यक्तित्वके विकास जँ हेतै तखने ओ जे छै से कोनो I S के तक पद पर रहिके यदि ओकर व्यक्तित्वके विकास नहि भेलै तऽ ओ I S के लायक नहि छै। सिर्फ शिक्षा वएह छियै जे ओकर सम्पूर्ण व्यक्तित्वके जे छै से विकास होइ, आ ओ विकास ओकरा मातृभाषेसँ। लेकिन एखन अहाँ देखैत हेबै लोक जे छै से रटुमल बनि कऽ एकटा मैकाले कोर्सके आधार पर जे छै से ओ अपन पढ़ि लै छै, पढ़ि कऽ I S भऽ जाइ छै, एकसँ एक नम्बर पद पर चलि जाइ छै। आर इहो अहाँके पता चलैत हैत जे प्रतिदिन नमहरसँ नमहर पद पर रहैवला जे छै से की करै छथिन, आत्महत्या सेहो करै छथिन। की छी हुनकर मानसिक विकास नहि भेलै, हुनकर व्यक्तित्वके सम्पूर्ण विकास नहि भेलै, चूँकि हुनकर शिक्षा जे छै से अधिकतर मातृभाषामे नहि भेलै। तऽ तैँ गाँधीजीके छलनि जे बच्चाके जे छै से प्राथमिक शिक्षा ओकर मातृभाषामे। तकरे भोलालाल दास जे छै से मातृभाषाके महत्व की छै अहाँ सबके एहि पाठमे जे छै से बुझेलनि हेँ। ओकर बाद आवश्यकता एलै राष्ट्रभाषाके। तऽ राष्ट्रभाषा जे छै से वर्धा नामक योजना, जकरा त्रिभाषा सिद्धांत कहल गेल, वर्धा योजना कहल गेल, अर्थात जाकिर डॉक्टर जाकिर हुसैन राष्ट्रपतिके अध्यक्षतामे जे छै से एकटा बैठक भेलै, जाहि बैठकमे जे छै से ई पारित भेलै जे त्रिभाषा सिद्धांत एहि देशके जे छै से आगाँ भाषामे विकास कए सकै, ताहिके लेल एकटा जरूरी छै मातृभाषाके जाहिमे ओकर प्राथमिक पर पढ़ाइ होइ, आओर दोसर राष्ट्रभाषा ओकर हिन्दी होइ छै। राष्ट्रभा आओर तेसर एकटा विदेशी भाषा जाहिमे ओ जे छै से आगाँ बढ़ि कऽ देश विदेशके सङ्गे विज्ञानके सङ्गे गणितके सङ्गे आओर विदेशके जे कोनो भी जे छै से बच्चा छै या विदेशसँ जे कोनो भी जे छै से विद्वान सब छथिन ओकर ट्रांजेक्शन जखन भी भए सकै छै ओ कथीसँ हेतै, अंग्रेजीसँ। तैँ एकटा विदेशी भाषा चाहे ओ अंग्रेजी पढ़ब, चाहे ओ फ्रेंच पढ़ब, इटालियन पढ़ब, कोनो भी एकटा विदेशी भाषा जे छै से राखि सकैए। तैँ ओहि तीनू भाषाके जे छै से नाम पड़लै त्रिभाषा सिद्धांत। तऽ त्रिभाषा सिद्धांत जे छै एकटा एहन सिद्धांत भेलै जाहिमे जे छै से बच्चा या विद्यालय विश्वविद्यालय अपन कोर्सके जे छै से पढ़ाइमे एहि तीनू भाषाके जे छै से समायोजन करै छै आ एहि तीनू भाषाके माध्यमसँ बच्चाके जे छै से व्यक्तित्वके विकास करै छै। तऽ ओहि सिद्धांत वएह सिद्धांत जे छलै त्रिभाषा सिद्धांत जे अहाँके राष्ट्रपति बतेलहुँ डॉक्टर जाकिर हुसैनके अध्यक्षतामे भेलै, ओकरा वर्धा योजना कहै। ताहिसँ पहिले बताबी जे अहाँके एखनहु दक्षिण भारतके जे जे कोनो भी भाषा छै ओहि भाषापर एखनो अंग्रेजियतके जे छै से प्रभाव बहुत बेसी छै। आओर अपन जे ओकर मातृभाषा छियै, जे मातृभाषामे जे छै से ओ प्राथमिक शिक्षा ग्रहण करै छै, चाहे आन्ध्राके होइ, केरलके, तमिलनाडुके, तऽ ईसब जे छै से एखनो तक हिन्दीके पहुँच ओहिठाम जे छै से बहुत कम भेलै हँ। सरकार ओहोके लेल प्रयास कऽ रहलै हँ। आओर एहिसँ उत्तम, चूँकि जाहि अनुसार भारतके रियासत छलै आ जाहि अनुसार भौगोलिक स्ट्रक्चर छै, से भारतके एहिसँ उत्तम भाषाके सिद्धान्त आओर कोनो भए नहि सकै छै। त्रिभाषा सिद्धान्तके अतिरिक्त दोसर कोनो चारा नहि छै जे भारतके विद्यार्थी या भारतके विश्वविद्यालय एहि तीन सिद्धान्तसँ अलग हटि कऽ आओर बेसी ओकरा कचरा बनेतै। ठीक छै, ने ककरो ओकरा मातृभाषासँ परहेज छै, ने ककरो जे छै से हिन्दीसँ जलन होइके चाही, आ ने ककरो जे छै अंग्रेजीके अंग्रेजियतसँ जलन होइके चाही। जा तक एहि तीनू भाषाके जे छै से समायोजन कए कऽ बच्चाके विकास नहि हेतै, ता धरि जे छै से ओकर सम्पूर्ण विकास सम्भव नहि छै। तैँ भोलालाल दास राष्ट्रभा मातृभा राष्ट्रभाषा ओ मातृभाषाके माध्यमसँ जे छै से हमरा सबके ई बात जे छै से कहलनि जे आइयो जे छै से 1965मे एकमात्र हिन्दीके जे छै से राष्ट्रभाषाके दर्जा देल गेलै, लेकिन एखनो तक ओ राजभाषे छै। हमरा सबके सब मिलके हिन्दीके राष्ट्रभाषा, एकटा मातृभाषा आओर एगो विदेशी भाषाके जे छै से चयन करी आओर ओहि सङ्गे जे छै से शिक्षाके जे छै से अपनाबी। ताहि लेल जे छै से ई चैप्टरके लिख लेना आओर अपन अनुभव अहाँ सबके माध्यमसँ जे छै अहाँ सबके बीचमे जे छै से राख लेना। आब काल्हि अहाँ सब जे छै से एहि चैप्टरके जते भी ऑब्जेक्टिव प्रश्न छै, आब जेना अनेकतामे एकता कतऽ छै? भारत। भारत कहिया स्वतंत्र भेल? 1947। एकदम हल्लुक हल्लुक क्वेश्चन दै छै। वर्धा योजना की थी? अर्थात डॉक्टर जाकिर हुसैन के अध्यक्षतामे जे छै जे योजना त्रिभाषा सिद्धांत बनलै, वएह जे छै से वर्धा योजना थी। आब एहिमे जे छै से भाषाके सन्दर्भमे आंध्र प्रदेशक कोन भाषा छै, केरलके कोन भाषा छै? आंध्र प्रदेशके तेलुगु, केरलके मलयालम, कर्नाटकके कन्नड़, ई सब भाषाके जे छै से जिक्र केलखिन हेँ। गाँधीजीके अपन मातृभाषा की छनि? गुजराती, गुजरातके रहथिन। एहि तरहक चैप्टरसँ जे छै से क्वेश्चन आबै छै दसमीमे। तऽ एकरा अहाँ जे छै सभटाके बतेबे केलहुँ हँ, आओर एकरा जे छै से सभटाके अध्ययन कऽ लेब। आओर जे कोनो भी एहिमे जेना सप्रसङ्ग व्याख्या छै, फेर काल्हि जे छै से हम एकरा लिखायब।